हेलो फ्रेंड्स, अगर आप ऐसा वीडियो देखना चाहते हैं तो हम लोग डेली ऐसा वीडियोस लेके आएंगे। तो आप ऐसा वीडियोस देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, और कमेंट करें, कमेंट करें और खूब सारा शेयर करें, खूब सारा शेयर करें, बेल आइकन दबा दें। ये बीरपुर वाले नहीं सुनै छियै? आ नहि ओकर बुढ़वा कुछो कह के बहरायल ये घर से कि ओहिना चलि गेल ये बिना पूछले। अहाँ जो एहन नीक मुँह से जे पूछै छियै तऽ अहाँके बाप छी तऽ अहाँ जानबै ने, हम केना के जानबै? हम हर वक्त अंगना खाली अहाँ कार के वाज के काउ काउ करू तऽ नहि जेतै अंगना से, घर में बैसल रहतै। अंगना में हर वक्त नहि ने रहै छै, चलि जाइ छै खेत पथार भैंसे तैंसे के धोए लए, पानि पीबै लए, चरबै लए। तऽ बुढ़वा आइ 3 दिन से घर से लापता छै तऽ ककरो कुछो कहलकै? तऽ 3 दिन से लापता है तऽ जाके ताकू ने बाप के। आ भौजी कोना गेलियै? हम क्या गेलु, कतऽ गेलियै, नहि ककरो गेलियै। साफे नहि मतलब रहैया बुढ़वा पता केना बुढ़वा जीते से। बुढ़वा के जाहि दिना से बुढ़िया डेट खा गेलै ने ओहि दिन से ओकर दिमाग नहि काम कए रहल छै। हम देखै छियै ओ सुना सुना साल रहै छै, ओ उदास उदास रहै छै। टाइम पर सिगरेट मांगतै, सिगरेट दियौ, गुटखा दियौ, खैनी दियौ तऽ नहि रहत लग में, आ नहि देबै तऽ ओहिना ने जेत। भाभी हे मरो से अहाँके एको रत्ती छिछाइया जे देखबै कतऽ गेलै बाबू। भाभी हे कोना छै भाभी? बाड़ी दिसन ने गेल छै भाभी। हँ एक बाबा, बात ने की सुनू। कहै छियै? कतऽ रहियै? अरे बाड़ी दिशा रहियै, की भेल? बाबू आइ 3 दिन से कतौ चलि गेल छै तऽ यहाँ के कुछो कहलक कि कतऽ गेल छै? छोड़ी लए ने चलि गेल छै दैया लए? नहि, हमरा लग हमरा तऽ नहि कुछो कहलखिन हन, मगर भरसक गेल होत दैये लए। ओ कहाँ जेतै बाबूजी से कहियौ अहाँ। आ गेलै तऽ ओकरा कहि देना छै, सब गोरा अंगना में टेंशन में रहै आये छियै। दीदी, अहाँ के हमरा कहे एकरा ई मरद छै तऽ एकरा जाके ताकऽ पड़तै ने, खोज करऽ पड़तै सएह जे हमर देखियौ बाप कतऽ गेलै। हम अहाँ तऽ घरमे ने ए छियै मर्दबा के हम कुछो कहबै तऽ भरि कोर लगे, जे मने से करू, बुझलियै ने? तऽ अहाँ सब मरद पुरुष छियै तऽ अहाँ सब ने बाबू के खोजबै कि हमर बाबू एकलौता बाबू कहाँ चलि गेल। हरायल नहि ने गेल छै, ये खोजल जेबै बता नहि ने छै, ये कोनो से कोनो गाम चलि गेलै। आ भैया के पुछलियै हन? शायद ओकरा कहना हेतै। गेल छै कतऽ भैया? भैयो है हैया दुआरे पर। आबै छै, आबऽ दियौ हम पूछै छी। ठीक छै। इहो बुढ़वा के हम कतबो समझा के आबि गेल छी, बाबू गो तोरा कोनो चीज के कमी होइ छौ तऽ हम छियै, हमरा कह। खेनाइ पिनाइ लत्ता कपड़ा एकटा नहि दू दू भाय छियै, दुनू भाय के एक घंटा के कनिया छै। नहि ये अहाँ एकटा कहलक, अहाँ कथी अहीं टा करबै ने सब काम? अहाँके भाय तऽ नहि करत, अहीं टा चंगनाम करे वाला मर्दाबा। जेठ भैयारी छै, आब एक क्षण घुरबे फिरबे बुझै करै छै अहाँ, छै। हम अंगना घर में काम करै छियै, मतलब गाय माल के कुटी सानी दै छियै तऽ भाजी तऽ बाहरो देखै छै, खोजी करै छै ने बाबू के कतऽ गेलै हैं। छीटा सबके दिमाग पर टेंशन प्रेशर देना रहै छै। छीटा नहि ओने से। ये कनिया। हाँ दीदी। हमहूँ पुछलियै छल कल्हे हाँ। जे कहाँ गेलखिन बौआ बाबूजी। हाँ। ई कहलखिन होते दूरा पर, बुझलियै? तऽ हम बुझलियै होबे करथिन दूरा पर, हमसब जाइ छियै अपना घर अंगना काज करै लए। अरे टोला एके- समाज में केन ह अथी ना, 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 हाहाकार यौ, छै। छीटा नहि जरा ने खेल यौ। के बाप चलि गेलै घर से। पंचायती नहि ने करू। तऽ ओएह एकटा सब बुढ़वा ने घर से बाहर भए गेलै, कोना गेलै नहि गेलै से केकरो ने खबर आ जानकारी। आ पंचायती करे लए मौगिया ही पंचायती केहन होइ छै ने, एहि सबके भोरेबे ने करैत रहै छै। आ चुप, भैया आबैया तऽ अहाँ हुनका से पूछि लेबै। से तऽ हैया आबि रहल छी, गोर्रा माँ जोका डेगा डेग। हेलो, हाँ कथी भेलो रे? तोरा कुटी काटि नहि छौ रे? बाबू कुछो कहि के गेल छौ कतौ? हमरा कहाँ किछु कहि गेल छै? बहु छोड़ी ला फोन करी ने, कतऽ छै नहि छै बुढ़वा, आइ 3 दिन से लापता छै, तोरा एको दिन नहि मतलब रहै छौ। ए उ कोनो बेदरा छै जे कतौ जाके गड़ै के मरि गेल हेतै? आँय? बुढ़वा के मन भटकै छै, जाहि दिना से माय मरि गेलै ने हर वक्त देखै छियै जे पटारे तू जे छै करैत ने रहै से छै। हरदम बुढ़वा पर आरोपे लगबै मन रहै छै, बुढ़वा पर आरोपे लगबै मन रहै छै, बुढ़वा किछो ने करै छै। हमरो आरके नहि छै कहै वाला, जे हँ रे बौआ फल्लाँ ठिना जेबै, की दुख छै की ओकरा समस्या दुख छै? समस्या रहै छै तऽ कहि के ने जेतियौ, ओकरा कोनो दुख समस्या नहि छै, अपन गेल छै काम करै छै। तऽ तोरा चुपे चाप चलि जेतै आ जतऽ मन हेतै ततऽ घर में लोक टेंशन से मरैत रह। कथी ले टेंशन से मरतै? कोनो दुख बेमारी रहै ओकरा जे कोनो बात व्यवस्था भए अखनी गेलै? कोनो बात व्यवस्था भए जेतै तऽ सौंसे संसार के लोक की कहतौ? किछु जे ई बुढ़िया ये मरि गेलै, नहि रामचंद्रा नहि राम खेलना, बाप टा के नहि राख सकै छै। एना ओना छोड़ा, तोरो के जे छी ने जेना तू छी आ तहिना जे छै से उ तोहर कनिया छौ, बुढ़वा के हरदम नजर पे चढ़ेने रहै तोहर छै। के तऽ एकोटा माल जाल के कुछो करै नहि एक तऽ घर में रहै छौ तू कुटिये काटि दै छौ, से आसान तोरो के ताकै छै। ए सुनू ने, घरे में अहाँ एना लड़ाई झगड़ा करबै कि जेबै बाबुओ के खोजे ला? लड़ाई झगड़ा के बात नहि छै, बुढ़वा कतौ पकड़ के मधुबनी खड़ा चलि कए गेलै दियौ। कोनो बाते बात तऽ एकरा कुटी काटि देलकै तऽ बुढ़वा ने काटे, एकरा नहि ने फरक पड़े कोनो तऽ भैंस तैंस चरबै छलियै ने, अखनी सब काम करऽ पड़ै छै। तऽ की भए गेलै? तऽ बुढ़वा सब दिन बुढ़बे करतै? आ बुढ़वा के कुछो भए जेतै, कमजोर देह छै, बूढ़ छै, कतौ खसि पड़ि जेतै, मरि हरि जेतै, तब केना हेतै? ओ हेबे ने करतै से। शुभ शुभ बाजू ने। जवान आदमी तऽ मरि जाइ छै, समय पड़ै छै तऽ ठाढ़े रहि जाइ छै। तऽ तकर तऽ गारंटी के लेतै? तकर गारंटी के लेतै? तकर ओहिसँ ओहि फरक अपना पड़ै वला घर में नहि कुछो हेतै से आ बाहर हेतै तऽ लोग की कहतौ, तै सेवा से नहि जो महसूस। छै। माय मरि सुनू गेलै ने, जे पहिले दिनसँ। जाउ खोजे ला, देखियौ। माय मरि गेलै जे दिनसँ, ताहि दिनसँ बुढ़वा जे छै से ओकरा एक रत्ती एतै, एक रत्ती ओतै, कतहु मेजबानिए खाइए पिए मे एक रत्ती नीक। बुढ़वा हर वक्त रहै छलै टेंशन में, कहै कतबो कहियै बाबू तोरा कथी के कमी छौ, हे बेटा दू दूटा, पुतोह दू दूटा, माय ने हमर मरि गेल छै, तोरा कोनो चीज के कमी महसूस हेतौ तऽ हमरा कह ने, तऽ ओकरा भैया के कह ने। तऽ महसूस हमरा आइ तक नहि कहलकै किछु। हमरो नहि कुछो कहना। तऽ भए गेलै, छोड़ि देने, कतहु मेजबानी गेल हेतै तऽ की भए गेलै? एहने एहने मौसी लए ने चलि गेलै रे। कहि के, लेकिन कतौ जाइ छै से भैया, अनजान में जाइ छै तऽ मौसी लए दिक्कत। ने चलि गेलै। कोनो ठीक ना छै, मौसियो लग जा सकै। मौसियो तऽ, मौसा तऽ मरि गेल छै, आब मौसिये लग गेल हेतै, कतऽ गेल छै नहि गेल छै। दिमाग सबटा के रहै छै शहर बगत तमसाले रहै छै। कतऽ चलि जाइ छी बिना कहने? कतऽ जेबै रे रे रमखन्ना, हमर दुख के कोइ नहि बुझली। कथी कोन दुख छौ तोरा? तोरा कोन चीज के दुख तकलीफ दै छौ हमरा सबके? ई के छौ, कतऽ से लाबलियै? रे लोग चारू भर दुनिया में बेटा पुतोह सास पुतोह खातिर मरै छै, हमर जेठकी पुतोह। चल अंगना चल, अंगना चल, आबै छियै हम बैस के कुटी लगेने। चल हे, हमर धिया पुता एकटा गपो कहतै ने ओकरा सही कऽ राख, समझाही छियै, बड़ी दुख छै। रामचंद्र जिया रे। जखना देखे हँसना रहतै बा बेटा पुतोह जवान घर में रहतै आ बुढ़वा अपन मेजबानी केना फुरतै? मेजबानी गेल छलियै रे, सब खेल तोर कहै छै खेल लेलु आ और दू खेल रहि गेल। या तब बाकी तोरा कथी के दुख तकलीफ देलियौ? वएह पुरबै लए लाबने छी जे चल हमर बेटा पुतोह दुख दै छै। एकटा अथी दही ने बैठे वाला ना छियो भौरे। के ना छियो? दिमाग छौ सही जगह पर कि बता भए गेली? नहीं, हम ला लिए क्या। तू लाभ लिखा के नहीं रहल गेल हमर जेठकी पुतवा कन भी कन सौस खातिर खाली चले बाबू। ताहि दुआरे तू क्या लेली? की कर। तू बेटो के भविष्य नहीं सोचे छी, बेटा ये चारि गाम में टहले छौ। अरे हम ककरो नहीं तू सोचे छी, अपना शौक से अंदा पूरा होना चाहिए ना। माने तू तो एकटा माल जाल के करे वाला, हमर झटका बेटा जे जे हीरा के टुकड़ी छियै रे, हम ओकर दुख नहीं बर्दाश्त कर सकू रम गेल। ओकरा कथी के दुख रे? ओकर दुख नहीं बर्दाश्त कर सकबी, ओकरा छलै कोन दुख? हमरो दुख वएह बेटा बुझ ए बेटू। जहिना एकरा बैठू बैठू नहि से हम कहि दै छियौ बाबू, हमरा सने बेजा कोइ नहि हेतौ। हम जहिना बुझै छियै हमर बाप छियै, हम शैतानो के रूप पकड़ै छियै। पकड़ लेला जहिना अनुआ लाभ- सती ए, चुपचाप चलि जाइत रह हमरा अंगना से, से कहि दै छियौ क्या के लाभ ले या फलना या अरे चिलना। तोहर बाप के संपत्ति नहीं छै रम खेलना, अखन दसना के छियै, एक कट्ठा तऽ नाम पर ले ले तब बुझबै शरम ने। कर बाबू, शरम कर, शरम। तब शरम छै? शरम है हमरा देह गरम भए दुनिया गेल छौ के शरम लोग से। के हम देखेबै। ए आना मम्मू देखै छी। किया न देखबै रे, किया न देखबै? तोहर चीज के कमी हमरा? छुछे ठठरिए डा खलिया बंदूक नहि एना फटाइ फटाइ उठै छै तहिना तू अखनी लगे। हमरे रे दस दस करै छै, दस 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 करै छै। संपत्ति पर। तब कहै छै कि हंसनहार हंसतो या देखनहार चललियै देखतो। बाबूजी। हाँ, गेलै बाबूजी। कहाँ छलियै ने बाबूजी, अहाँ बतैयौ तऽ। भैया क्या कलाब लकै, क्या कलाब लकै? 3 दिन से वही खातिर माँ लाभ जी, लकै। प्रणाम। कते हंसी खुशी के बात। ताहि भने- सब चाहते ने सुनू ने। कान के जड़ि मे हंसी खुशी। कथी ला अहाँ हंसी पिताइ खुशी, छियै? है। किया पिताइ छियै? बूढ़ में केलकै बुढ़ारी में घिढारी करेल गेलै हंसी अरे खुशी। साल अरे सब तोहर बाप के सुनू बाबूजी, टक्कर सब में सुन हम दाम अहाँ में देबै। चश्मा ने तोहर हम फोड़ि देलियौ ने। बाबूजी अहाँ तू एते कहना नहि रहिया बाजू। हमरा। अहाँके हार्ट तोहर हार्ट फेल भऽ जायत बाबूजी, अहाँ एते नहि बाजू। एक हे टका सुन ने। लए के देखा न दे रे, कोन उन्नति या अथी केलही रे? रुकू ने ई बाबूजी, केना अहाँ छी नहि तू बाजू। हमरा दुनिया घरे दोकाने मुड़ी भर से ना हम तोड़ देलियौ ने, बदनामे तऽ बदनामे से हम तोरा चकबै छी। बुता कुछ न जिगर तो घसना के जना से बुझै हम नहि तऽ- तोड़ै छै, भट से ना तोड़ देबो ठामे। अहाँ स्थिर रहू, हे सुनियौ। हमरा घर के बात छी। सुनू बाबूजी, हे सुनू, अहाँ अस्थिर से। हेलो फ्रेंड्स, अगर आप ऐसा वीडियो देखना चाहते हैं तो हम लोग डेली ऐसा वीडियोस लेके आएंगे, तो आप ऐसा वीडियोस देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, और कमेंट करें, कमेंट करें और खूब सारा शेयर करें, खूब सारा शेयर करें, बेल आइकन दबा दें। हेलो फ्रेंड्स, अगर आप ऐसा वीडियो देखना चाहते हैं तो हम लोग डेली ऐसा वीडियोस लेके आएंगे, तो आप ऐसा वीडियोस देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, और कमेंट करें कमेंट करें और खूब सारा शेयर करें, खूब सारा शेयर करें, बेल आइकन दबा दें।